नया जीवन के शुरुआत। जय मसीह आ नमस्कार मित्र सब, मैथिली क्रिश्चियन टीवी द्वारा संचालित आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मरकुस के किताब ओकर 1 अध्याय के 15 पद, जतऽ एना के लिखल अछि, समय आबि गेल अछि, परमेश्वरक राज्य लग में अछि, अपन पापक लेल पश्चाताप कऽ कऽ हृदय परिवर्तन करू आ सुसमाचार पर विश्वास करू। एहि वचन में प्रभु यीशु अपना सबके नया जीवन के बाट देखाबैत अछि। समय पूरा भेल अछि, एकर मतलब ई अछि आब देर करे के समय नहीं अछि। आइए परमेश्वर के अनुग्रह के समय अछि। इहे परमेश्वरक अनुग्रह के समय अछि। परमेश्वरक राज्य नजदीक आबऽ के मतलब परमेश्वर स्वयं यीशु मसीह के द्वारा हमरा जीवन में आबऽ चाहैत अछि। बाकी यीशु एकटा जरूरी बात कहैत अछि, पश्चाताप करू। पश्चाताप के मतलब खाली गलती मान लेब मात्रे नहीं, बल्कि पाप से घूमि कऽ अर्थात मुँह मोड़ि कऽ परमेश्वर दिस घुमनाइ अछि। पुराना सोच, पुराना चाल चलन आ पुराना जीवन के छोड़ि कऽ नया रास्ता पर चलनाइ ही पश्चाताप अछि। इहे नया जीवन के पहिल आ जरूरी कदम अछि। ओकर बाद यीशु कहैत अछि, सुसमाचार पर विश्वास करू। जखन हम पश्चाताप करै छी आ यीशु पर भरोसा रखै छी अर्थात विश्वास करै छी, तखन परमेश्वर हमर जीवन बदलि दैत अछि। दोषी जीवन क्षमा में बदलि जाइत अछि, डर आशा में बदलि जाइत अछि आ मृत्यु जीवन में बदलि जाइत अछि। यदि आइ अहाँ सब नया जीवन के शुरुआत चाहै छी तऽ बाट इहे अछि, पश्चाताप आ विश्वास। यीशु आइयो कहैत अछि, आउ नया जीवन शुरू करू। परमेश्वर अहाँके ई वचन सुनाय और बुझाय में आशीष दे। आमीन।